अरजिया हम दर्शन माँ करबै ना माता हे सुनियौ हमर अरजिया हम दर्शन माँ करबै ना बुधनी के माय हाँ आबि गेलियै हाँ आबि गेलहुँ तऽ ट्रैक्टर वाला के कहलियै अरे ट्रैक्टर वाला की कहै छी ट्रैक्टर वाला कहलक जे बगैर पाई के अहाँके खेत नहि जोति देब बड़ा समस्या में से पड़ि गेलहुँ कहलक? हाँ से कहलक एहिना कऽ कऽ तऽ जे अगिला साल नहि खेती भेलै जे साल भरि चाउर खरीदैत खरीदैत देखियौ पतन पड़लियै हँ आँय तऽ एहिमे हम की करू अहीं ने कहब कोनो उपाय दोसरो ट्रैक्टर वाला के देखतियै रहे ने अरे पूरा गाँव में छानि बान्हलहुँ केओ कहै छै जे एबरी उधारी अहाँके खेत जोतबे नहि करब बगैर पाइके तऽ केना हेतै केकरो से पैसो जोगाड़ कऽ कऽ तब दऽ दियौ ने नहि दैया कोइ। पैसा जोगाड़ करबै आइके युगमे के केकरा ताहिमे गरीब आदमीके के ऋणो महाजन दै छै हे भगवान बुझलियै? तऽ केना कऽ अगिला साल देखलियै ओन्नेसँ पैंचा ओन्नेसँ उधारी केना केना कऽ केलियै तऽ फेर ई साल अहिना रहि जेतै ताहिमे हमर की दोष आँय? सबके बड़ा खेती समस्या भऽ भऽ गेल है। सबके खेती भऽ गेलै एगो अपने खेती छै जे पड़ल छै देखथिन भगवान जे हुनका लीला हमे तऽ हे किछु नहि कहि भगवान सकै आब हम कोन उपाय जे छै से करबै की गरीबी माय। के जीवन खाना भऽ गेलौ नहि गैया मसाले बाबू। पीसै हाँ। छी एकटा बात कहिया कह ने तऽ माय गे हम कॉलेजमे जाइ छियै ने तऽ हमर सब सहेली सबके मोबाइल है जतेक लड़की सब छै सबके मोबाइल छै एगो हमरे मोबाइल नहि छै बुझलियै आ हम जब तऽ लड़की सब बड़ा ताना मारैत रहै छै कि तू किया नहि मोबाइल लऽ लै छी सब देखै छी सबके पास मोबाइल छै ओ ओकरा फोन कऽ दै छै ओकरा फोन कऽ दै छै सब टाइम पर पहुँच जाइ छै तऽ लड़की हमरा सबके मोबाइल के बिना बहुत लड़की इंसल्ट सबके होइया। समझा कऽ कहबी ने जे तोरा सबके तऽ मोबाइल छौ तोरा सबके पैसा कौड़ी धन बीज सब छौ आ तोरा तऽ गरीब में जन्म भेलौ तऽ गरीबे ने इतने रहबी बेटी कथी गरीब नहीं रहबै गे एगो मोबाइल लागी तू गरीब भऽ जेबही सबके पास में मोबाइल छै कि नहीं छै तोरा सन सन बहुते छै दुनिया में गरीब बुझलियै एगो तू ही नहीं गरीब छी आगे मोबाइल एक दू पैसामे होइ छै अखन देखै छी पैसाके लेल खेती नहि जे छै से भऽ रहल छौ अयलहुँ हन आइ जे छै से बाप घुरि कऽ ट्रैक्टरवला कहै छै पहिले पैसा लाउ तब अहाँके खेतमे हम कदबा कऽ देब तू सब ओनाहिते सब दिन कनिते रहै छै खेती नहि होइ छै फन्ना नहि होइ छै चिन्ना नहि होइ छै अरे हमर जे एतबे तोरा सबके परिस्थिति होइ अछि ताहि अनुसारे ने हम देख तोरा पढ़ेलियौ लिखेलियौ केना केना कऽ एते गो बनेलियौ आ एखन तू मोबाइल लए करै छी हमर औकात दै तोरा मोबाइल दैके नहीं मोबाइल दै के औकात नहीं है तू हमरा कथी देलहु तऽ अभी तक हमरा कुछ देने छह अपना खरीद कऽ किया एना बोलै छी एना जे छै से लोक बाप किया साथे नहीं बोलै बजबै छै कहै छै हमरा पढ़ेलियो लिखलियो आ कथी दै छै हमरा खरीद कऽ तऽ जखन जे एक दू पैसा रहै छलै तऽ सब चीज तऽ तोरा जोड़े रहल छौ बाप कुछो नहीं जोड़ रहल छै ई कपड़ा लत्ता हमरा मामा देले ये तू सब नहीं दै छै कुछो मोबाइल के बात की कह देले कि तोरा सबके तऽ एकदम पहाड़ टूटि गेल आज तक हम कुछो नहीं जनलिए तोरा सबके खाली एगो जन्म देला से हे और कुछ नहीं एगो पेट में खाइ छी से हे हमरा तऽ शर्म लागे कि हन घर में हम जन्म ले लेली तू एना किया जे छै से बोल रहल छी बेटी बता हाँ? किस्मते घटल रहे जे हमरा ऐसन माय बाप मिलल एकोटा शौक अरमान हमर पूरा नहीं भेलै घर में आ एते गो से जन्म भेली एते गो से एते गो भेली है ना तऽ दोसरे कोइ जे छै से पोसि पालि के एते गो कऽ तऽ तू देलकौ हमरा कथी देलही एते गो के कर देबे से नहीं भऽ जाइ छै एगो हमरा जन्म देले से ने आइ कुछ मंगो तऽ ओहि लागी तू एते बोले लगै छै बाबू छौ से कुछ लम बोले लगै छै हमरा कुछो नहीं चाही खाली बच्चा बढ़ जाइ छै ये भऽ गेलै मोबाइल एक पैसा में होइ छै जे देख। तू एते करि रहल छी हाँ हमर जे परिस्थिति अछि ताहि अनुसारे हमरा जे जुटैया से तोरा दऽ रहल छी तऽ तोरा अहाँ एको सबके रत्ती- जमाना बहुत दोसर बेटा छलै अहाँके एको रत्ती विचार नहि अछि देखियौ तऽ घर पर पन्नी देल अछि भरि राति केना रहै छी एँ एको रत्ती अहाँके मने घर के सोचै छी। पड़ल यऽ कि हमरा घर पर पन्नी यऽ आ हम जे कॉलेज में जाइ छियै हमरा जे सब लड़की इंसल्ट करै छै ओतेक आदमी के बीच में हमरा इंसल्ट होइ छै तेकर अहाँके नहि पड़ल यऽ कि से हमरा हम- बेटी के इंसल्ट होइए अरे से हम बेटी बुझै छियै लेकिन हम करियै तऽ करियै कुछो नहि बुझै छी अहाँ सब अरे अगर बुझतऽ तऽ हमरा अखन की घर की कुछो बेच कऽ हमरा पूरा कऽ सकली रह कथी छौ जे तू बेच कऽ जे छै से कहै छी पूरा करै लए एना किया बाजि रहल छी बेटी हमर बात सुन एक पैसा में मोबाइल होइ जो छै जे हमरा तू एते जिद रहिते कैले छी हमरा औकात रहिते तऽ अहाँ एक बेर बजलियै हम तुरंत मोबाइल आनि दैतहुँ आओर एहन घर ये जो जो टूटल फाटल में छी सेहो हमरा घर रहिते कनि बाबू, बाप के मजबूरी टूटल बुझियौ ने फाटल घर छै तऽ की भऽ गेलै घर के गिरवी राखि कऽ 10,000 में हमरा मोबाइल खरीद लिअ गे मे गे मे घर के गिरवी अहाँ धीरे धीरे कमा कऽ छोड़ा एको रति तोरा जे छै से शरम विचार होइ छौ जे एहन बात बोलै छी बाप कथी शरम साथे? विचार? आँय? घर जे गिरवी राखि कऽ आ तोरा हम मोबाइल दऽ देबो तऽ कतऽ जे छै से रहबिही आँय? चाहे जतऽ रहे लेकिन हमरा फैशन में कमी नहीं हुआ के चाही हमरा देखू बहुत बेटी, इंसल्ट होइया। अहाँके आइ एको रत्ती विचार अछि। आइ 10,000 रुपया रहते रहा तऽ घर पर अल्बेस्टर दऽ देतियै रहा, एते पानि में जे छै से सब प्राणी नहि भिजतियै रहा। आँय, आ खेती जे पड़ल तोहर छै, सबके अगिलो साल नहि बकवास से खेत तऽ हमरा भेलौ। दिमाग फटल जाइए एतबे आ रह गेलौ उहे जिंदगी कहि रहल भर। छै ट्रैक्टर वाला जे पहिले पैसा लाउ, बाप के पास छौ पैसा जे खेती करे तऽ नहि पैसा छै तऽ हम की करियै, हम कमा के दियै? देखू, अहाँ हमर बेटी छी, हमर परिस्थिति अहाँ नहि बुझि सकै चुप छी। हो, कोई बेटी टेटी नहि छी हम अहाँके न कहला से बेटी नहि भऽ जाइ छै। बेटी के हाँ। ओते करऽ पड़ै छै तहन बेटी होइ छै। जन्म जे दियौ बस बेटी भऽ गेलै। अहाँ केहन बात बाजै छी, बुझलहुँ की नहि? गे, तोरा शरम नहि होइ छौ गे? आँय? एहिसँ चुप, बेगर बस बेटिए के हम रहितहुँ से नीक। हाँ, किया नहि, हमहूँ शरमाइ छी, हमरो खराब लगैया। अरे केहन किस्मत रहे जे घर में हम जन्म ले लेली। बाप के मजबूरी अहाँ नहि बुझबै। कुछ मजबूरी नहि छै। नहि बुझबै अहाँ बाप के अहाँ मजबूरी। मजबूरी हमर बुझै छै जे हम अहाँके बुझब नहि? हमरा बुझब हम हमरा जते औकात अछि ताहिमे तऽ अहाँके रखने छी ने। ई बेटी भऽ के जन्म लेलकै कि चंठ भऽ के जन्म लेलकै? ई चुपचाप रह, शरम नहि बस- होइ छै। बस कर, बाप आगे बोल। साथे एते जवाब कहीं जा रहल छै। कथी लए नहि जवाब करबै? कथी हम जानै छियै बाप फिर के? जवाब करबे तू? हाँ, जवाब करबै, करबे? किया नहि करबे? बेटा मारबो तू मुंह में तोड़ देबो। तू की बुझै छी रे? तू बेटी भऽ के हमरा संगे मुंह लगेबे? मुंह केना के थपड़ दिया बाबू, दोसर छौरी के देखाउ दै छै। हमर सहेली, हमर सहेली तऽ लोक मोबाइल कहै छै जे बेटी बेटी, हैं? बेटी अपना बाप के नहि बुझतै जे कियो कहि दै छै केना हमरा पोसलक आ पाललक, हैं? यहाँ तोरा एक ने विचार नहि छौ। लोक कहिया जो संतान ठीक भेल। यऽ, देख लेब हम अहाँके। की देख लेबै? नहि देबै मोबाइल। की देख लेबै? नहि देबै ना मोबाइल। नहि मोबाइल ठीक छै। देबौ। अच्छा, नहि देबै मोबाइल। नहि देबौ। नहि देबै हम नहि मोबाइल। देबौ। अहाँके हम देखा देब। अरे देखा की देबै? चल, एक देखा मिनट, देब फेर दुनू के। कान दो। चल, देखा देबौ। जो देखे, देखी तऽ, देखी तऽ ई बेटी के आगि नहि चीज करऽ लगलै हन। बेटी के काज छै। ओके, आइ, फेर हम देबौ। आ सुन, एको रत्ती अहाँके ख्याल विचार होइ? की ख्याल विचार होइया? हैं, ई हमर बेटी अछि कि दुश्मन अछि? हैं, बेटी अछि कि दुश्मन? जवान जहान बेटी पर हाथ नहीं छोड़े के चाहिए। एक तो हम गलती के लिए जे हमहूँ जे ओकरा गलती एकदम गरीबी से तंग आबि कऽ हमर दुर्दशा भऽ रहल है, ऊपर से एगो संतान हमर बात नहि बुझैया। ठीक छै, जब हमारा शक हरमान नहीं पूरा होते तो घर में हमरा रह के की फायदा? जिंदा रह के हमरा की फायदा? अहाँके सोचे के चाही जे जवान जहान बेटी भऽ गेलै। हमरा पित्तामस बुझू जे एक तऽ गरीबी के मारल, ऊपर से हमरा बेटी हमरा की तंग करबै, कऽ नसीब में एहने बेटी जन्म लेलक तऽ आब तऽ झेलैये पड़त ने। देखियौ की करती, देखियौ तामस पीत पर किछु कऽ देले। कतऽ गेलै? देखियौ, गरीबक जिंदगी बड्ड बेकार जिंदगी होइ छै। आइ हमरा नहि दे दे मोबाइल। की भेलै ये? ये देखियौ बेटी के। फांसी लगा लेलकै। फांसी लगा लेलक यौ। ये फिर से उतार के। उतारू तऽ उतारै छै। बेकार नहि छै, पूरे पकड़ू रे। एक पकड़ू ने। बाप रे बाप, हमरा बेटी के नहीं कहलनि रे मोबाइल के नाम छोड़ देबौ गे। नहीं की कहलनि गे। नहीं बुझली गे। ए, यो साथे पकड़ले। केने रे लोकल फिर बाहर पकड़ू रे, तब पकड़ू रे। साथे उस बाप रे बाप। गई उठने बैठी की गई उठने गई गई केना के तू फांसरी लगा लेले गई। गई देखी ना गई, बाप देखी कते कानै छौ गई। गई my पर तोरा कर दे दया रे लो गई बुझनी गई। ये मोबाइल काल भऽ गेलै तोरा। उठने उठने गए। बुझनी उठने गई। ये आप कोन बेटी लेबै यौ? कतऽ चलि गेलै हमर बुझनी यौ? हम बुझिए जे मोबाइल फांसी लगा लेते तो मोबाइल जब यौ हम जानतियै तऽ हम ई घरमे बेच कऽ एकरा मोबाइल दऽ दैतियै रहे यौ। बाप रे बाप। कहलकै कि जे हमरा एकरा बंधक राखि कऽ हमरा 10,000 मे मोबाइल दऽ दे। अरे की जाने 10,000 के खातिर आइ चलि गेली गई बुझनी। हम की जाने के लिए जे दबार में दिया पुता के अहाँके दिया कहै पुता एहन छलहुँ काज कऽ जे जवान लेते। जहान बेटी के नहि हाथ छोड़ै लए। यस सर। खबरदार, एको बार हिलेगा तो फटाक से हम गोली मार देंगे। सुनालाल। Yes sir. अखन गोली नहीं चलावे के है। जब तक मुजरिम हाथ में नहीं एतै जी सर। तब तक गोली अपन खर्चा नहीं हुए का चाहिए। बढ़िया के लिए इंस्पेक्टर साहब जहाँ आबि गेलिए देखियो ने हमर बेटी फांसी लगा के मरि गेलै, हम किछु नहीं केलिए यौ इंस्पेक्टर साहब। अरे यहाँ तो खासियत है धुरवा इंस्पेक्टर में कि कराम जब खट जाता है तब हम आते हैं। तो सर हम लोग कहाँ रहते हैं उससे पहले? उससे पहले? हाँ। अरे तोरा पता नहीं हो, लुलुआ चौक पर हम चाय पियत रहे छियै। लुलुआ चौक पर चाय पीते रहे? हाँ। जी सर। आइ तक जे है हमरा हाथ से एकोटा मुजरिम नहीं छूटलै हन। आ ई कैसे मर गया, ई कैसे मर गया जे अभी हम तुरंत पता लगा लेगा। सर जांच पड़ताल होगा अभी। पूरा हम जांच पड़ताल करेगा। सिलौटी पर पहले चलते हैं। आओ। सिलौटी पर नहीं इंस्पेक्टर साहब, फांसरी लगा के मरले हन। खामोश। देख नहीं रहा है चटनी पिसा हुआ था। कथी का चटनी पिसा तुम सिलौटी पर? धनिया के। धनिया क्या? हाँ। सुनो लाल। Yes sir. चटनी को सूंघ के देखो, थोड़ा चाट के देखो, इसमें मिर्ची ज्यादा है कि नहीं, नमक ज्यादा है कि नहीं। सर धनिया का चटनी है। धनिया की चटनी है? जी सर। चाट के देखो नुनगर है कि नहीं। सर नहीं चाट सकते हैं। क्या है? बदबू कर रहा है धनिया की चटनी। खामोश। Yes sir. तुम जो है सीनियर इंस्पेक्टर से मुंह लगाता है। नहीं सर। टिप टॉप कर देंगे तुमको हम। Yes sir. Check करो, चेक करो। इंस्पेक्टर साहब धनिया ना इतने मांगते। हाँ, टेस्ट होने। खाया? जी सर। कैसा लगा? सर थोड़ा थोड़ा तीखा लग रहा है, करू। करू लग रहा है? जी सर। हमको बुझाता है करू खाने से इसका मौत हुआ है। नहीं नहीं। आय? नहीं इंस्पेक्टर साहब। नहीं हुआ है? नहीं, फांसी लगा ललके। तो कैसे हुआ हमको पता अभी तक नहीं चल रहा। अरे लोहिया उल्टा हुआ है। अरे पलटाओ जल्दी लोहिया को। Yes sir. पलटाओ। सर, लोहिया कथी ला लोहिया उल्टावे छै? ए, खामोश। अरे चूल्ही पर सौंगरा गेलै। तुमको भी टिप टॉप करके डिसमिस कर देंगे। बोलेगा था पुलिस इंस्पेक्टर को तुम जो है बाधा करता है, हैं? यह मामला को छुपाना चाहता है। से बात नहीं छुपा चाहे छी, सही में कहे छी। सर हम झूठ नहीं बात। पलटाइए इसको। हाँ। हम गोली तैयार है। भिड़ा के रखो। ठीक है सर। बेटी के लाश पड़ल छै पहिले। देखियो कहलो नहीं जे कुछो नहीं छै इंस्पेक्टर सर, कुछ भी नहीं है यहाँ तो। इसका मतलब है कि अभी खाना नहीं बना। नहीं बना है। पहले देखियो बनने वाला था कि झगड़ा फंस गया होगा। जी सर। मालूम है मुझे। इंस्पेक्टर साहब झगड़ा और कुछो नहीं भेलै। बात ठीक है कि नहीं है? नहीं झगड़ा नहीं भेलै, वही ना झगड़ा मरि नहीं गेलै। किछु भेलै है। फिर पहले देखियो हमरा। सुनो लाल। Yes sir. इस जमीन पर जो है चारू काता आंख चियार के देखो कि किसका टांग सब आया हुआ है। देख लेते हैं सर। जानवर का है या मनुष्य का है। चेक यस करो। सर। चेक करो। जी सर। आए? इंस्पेक्टर साहब केकरो ने टांग छै। अरे केकरो टांग नहीं ये छै, कौन इंस्पेक्टर चीज का खुरी है? सर सेम हैया है, सेम खुर है सेम। अरे तो बनैया सुगर का खुर बुझाता है। नहीं इंस्पेक्टर साहब हमरा अंगना कोई बनैया सुगर ना आवे छै। पहले के लहास के देखियो हमरा बेटी। खामोश। हमको सिखाएगा? हैं? तोरा टिप टॉप ढिसमिस कर देंगे। अरे सुने के कोशिश करू ने, पहले हमरा बेटी के देखू ने। सर हमको तो बुझा रहा है चप्पल का निशानी है। चप्पल का? जी सर। क्या नंबर चप्पल है? अरे हमरा आर के पैर में चप्पलो नहीं तो चप्पल के निशान। सर, हाँ 4 नंबर चप्पल का है निशानी। 4 नंबर चप्पल है? चार चार जी नंबर सर। चप्पल कौन पहनता है? कौन हमरा पहनता है आर के 4 नंबर का छह चप्पल? नंबर। पाँव दिखाओ, पाँव दिखाओ, पाँव हवलदार दिखाओ। साहब। अरे 4 नहीं। नंबर का हवलदार चप्पल। साहब। रुको, इसका 6 नंबर है। अरे कहलहुँ ने जे हमरा के 4 नंबर के चप्पल केकरो हेबे नहीं कर, चाहे ओकर गरीब आदमी के चप्पल कतऽ से हेतै। हमको मतलब बरगलाओ मत। जी सर। इंस्पेक्टर साहब, खेनरा कैला सुनै छियै? ओहिमे कुछो भेलै हन थोड़े? क्या? ओहिमे कहाँ कुछो छै जे सुनै छियै? तू ही बात पूछेगा? आय? नहीं। तू ही पूछेगा बात को? सर। हमने राइते से पिलिया भागा हुआ है, चेक करेंगे ना, कहीं यहाँ पर आया होगा, इंस्पेक्टर यहाँ साहब, पर हमर बात भोज बुझू लिया ने, होगा। बुझू ने, अहाँ दोसरे बात पर लागल। सर। इंस्पेक्टर साहब। हाँ। सर, हमको तो बुझा रहा है कुत्ता मुता है यहाँ पे। कुत्ता मुता हुआ? जी सर। आया था मेरा कुत्ता यहाँ पर? यहाँ कोनो कुत्ता नहीं आयल छलै। नहीं सर, यहाँ पर कोई कुत्ता कुत्ती नहीं आया था। ए, हमको सिखाओ मत। अरे हम अहाँके सर। कथी सिखायब? मैं कैसा कैसा केस को सुलझा देता है। अखने आया है सुशांत सिंह वाला केस सुलझा के, समझा कि नहीं? लेकिन अखन तक सुराग नहीं मिला है, लेकिन मैं चुनालाल का कसम खा के कहता है यस सर। कि सुशांत सिंह के केस को मैं पर्दाफाश करके रहूंगा। यस सर। इंस्पेक्टर साहब, हमरा बेटी के लहास के पहले देखियो। लहास? उसी को तो मैं चेक कर रहा हूँ कि आखिर लहास कैसे मरा। महाराज, मैं फांसी लगा कर। फांसी लगा कर, फांसी लगा के मरा। देखते हैं ये डोरी मजबूत है कि नहीं। अरे डोरी तो मजबूत लग रहा है। चुनालाल। यस सर। अरे लाश के मुंह से खून काहे निकला हुआ है? सर, खून नहीं है। तो क्या है? लिपस्टिक लगाया है। लिपस्टिक? जी सर। तीन काम खिसमिस कर दूंगा मैं तुमको। यस सर। हाँ? रे तुम हमको जो है लिबी सिबी इरिंग बिरिंग उसके बाद काजल कर सकता है, लेकिन लिपस्टिक नहीं कर सकता है, समझे कि नहीं? जी सर। मैं सुनिए इंस्पेक्टर थोड़बा हूँ। यस सर। हमरा बेटी के लाश पड़ल है। दरोगा साहब, आ तऽ कल नौटंकी कऽ रहल छी। ए, हमको सिखाएगा? चलो हटिए जल्दी यहाँ से। हाँ? मैं फूस फास कॉलेज से पास हूँ। ठीक है, कह रहल छथिन तऽ ये ले जेंट टू ड्रेसिंग। ई नौटंकी कर। सर। यस। चेक करिए सर सही से। हम बुझतियै जे हमर बेटी एगो मोबाइल लए मरि जायत तऽ एगो मोबाइल की, हम ओकरा 10-10 गो मोबाइल खरीद दैतियै की। आ नहीं मरऽ देतियै रे। बाबूजी, हमरा 10 गो मोबाइल नहीं, बस एकेटा मोबाइल ई चाही। हमर बेटी के आवाज अछि। नहीं, हमर बेटी। चुनालाल। यस सर। अरे लाश दिखाई नहीं दे रहा, कहाँ पर गया? सर, मुर्दा जाग उठा है। जाग उठा मुर्दा? यस मुर्दा सर। अरे मुर्दा तो जाग उठा। ताई गे। की भेल रे? की भेल रे? गेलै किया ना भऽ गेलौ रे ताई गे? मोबाइल नहीं खरीदल हो तू सब, ताहि दुआरे हमरा ई नाटक करऽ पड़ल। आ कहलहुँ ने कि 10 गो मोबाइल खरीद दितियै तऽ चल हमरा 10 गो, हमरा एकेटा मोबाइल खरीद दे। मामला आ गया सामने, मामला सामने आ गया। ए लड़की, उठा उठा उठा, सिट डाउन, विश्राम। खबर फटाक गोली मार देंगे एको बार हिला तो। तुमको क्या बुझाता था हैं? कि तू चकमा दे देगा और इंस्पेक्टर ढोलवा को धोखा दे देगा हैं? हम अहाँके किया धोखा देबै इंस्पेक्टर साहब? हम तऽ माय बाप के मोबाइल खातिर नाटक केने छलियै कि मोबाइल खरीद देब। तू किया जे छै से हमरा माय बाप तू नाटक करेगा माँ बाबू के सामने में हैं? मोबाइल खातिर। कौन सा हम कंपनी का मोबाइल लेना चाहता है? किरचौंडा के जम नहि अबै छै से। कौन कंपनी? किरचौंडा के। किरचौंडा? हम्म। वो कैसा होता है? किरचौंडा नहीं होता है, कचौड़ा होता है। नहीं किरचौंडा, हाँ हाँ उहे वाला हमरा। कचौड़ा सही हाँ। बात कहता है। मेरा हाँ, समझी किरचौंडा। साहब लिया हुआ है वह मोबाइल। सर, हम अगले महीने नहीं लिए थे। ओ तुम भी लिया था? जी सर। कचौड़ा कंपनी आखिर का है, तुम लेगा? हम ओहे ला किरचौंडा लेबै कि ओहिमे आवाज ज्यादे रहै छै। उसमें आवाज ज्यादा रहता है। हम्म। तुमसे हंस बोल के लिए तू तो धीरे सही नहीं तो मजाक करने लगा हम पे। हैं? नहीं इंस्पेक्टर साहब, हम तो मोबाइल दा कहै छलियै कि मोबाइल कनी ज्यादे आवाज दै छै ताहि दुआरे हम। खबरदार, मैं हूँ ढोरमा इंस्पेक्टर, कलम हो जाता है तब आते हैं, समझा कि नहीं समझा? और तू हमको चकमा नहीं दे सकता है। काहे कि मैं कैसा कैसा मुजरिम को पकड़ करके मूरी के तरह जो है उखाड़ दिया है खेत में से। क्या सही बात है ना? यस सर। तुमको समझना चाहिए कि कि माँ बाप कितना परेशानी से एक बच्चे को पोसता है और पालता है। सही बात कहलहुँ। किस स्थिति में जीता है। हाँ। दो वक्त रोटी के लिए बेचारा दिन भर काम करता है, तब जाके खाने का पैसा व्यवस्था होता है। और तू कहता है मोबाइल खरीद दो, हैं? और उसके लिए तुम नाटक करता है, फांसी लगा के मर जाता है, माँ बाप को ठगता है तू। की कहै छी इंस्पेक्टर साहब? इडियट कहीं की। जब धिया पुता कुपात्र भऽ जाइ छै ने तऽ बाप माय के इएह दुर्दशा होइ छै। ये जिंदगी जो है ना बहुत अनमोल चीज है। आज ना कल मोबाइल होगा, लेकिन ये जिंदगी बार बार नहीं आता है। इस तरह का हरकत नहीं करना चाहिए। माय बाप जे मजबूरी में रहै छै उएह मजबूरी बाल बच्चा समझैके चाही ने, आँय? लेकिन आइ काल्हि के धिया पुता नहि समझै छै अपन माय बाप के मज ओ कहतै जे अखन हमरा हवा जहाज खरीद देला तऽ कहाँ से खरीद देबै? सही बात बोल रहा है। सारा कुछ देखते हुए ना आप जो है काम को आगे बढ़ाएंगे। परिवार चलाना बहुत कठिन होता है और जो चला लिया वही महान होता है। वएह किन समझाइए। ये बच्चा क्या समझेगा? ये अपना जिद पर आ रहा रहता है कि हमको यह चाहिए, वो चाहिए, यह चाहिए। हैं? मजाक करना अच्छी बात नहीं है लड़की। आज दिन के बाद ऐसा हरकत नहीं करना चाहिए, समझा? तुम्हारे देखा देखी से जो है लोग भी देखा देखी करने लगेगा, माँ बाप के साथ मजाक करने लगेगा, लेकिन ये मजाक अच्छी बात नहीं है। परेशान होते हैं ऐसे गार्जियन लोग तुम जैसे बच्चे को देख करके। लड़की चूना लाल के माथा पर हाथ रख के कसम खा तुम कि आज के बाद ऐसा हरकत नहीं करेंगे। जा जल्दी करो। नहीं सर, हमारे कसम नहीं खाएगा, हमको कुछ हो जाएगा तो। क्या कहा? हमको कुछ हो जाएगा तो क्या करेंगे हम? क्या करेंगे? सीनियर इंस्पेक्टर हमें जवान लड़ाते हैं चूना लाल। सर हम अपना बहू का इकलौता से है ना। ए ढिसमिस टिप टॉप कर देंगे हम तुमको। कसम खाओ तुम मेरे सामने में। ठीक है, हम नहीं करबे एहन काम। हटो, पीछे हटो। आप इसको मोबाइल खरीद दीजिएगा ना? खरीद देबै सर। जब धिया पुता कुपात्र भऽ जाइ छै तऽ बाप के सिर झुकबैये पड़ै छै। ठीक है, किन दीजिएगा इसको कचोढ़ा कंपनी के मोबाइल। ठीक छै, की अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छी? आँय, अरे अहाँ सबके हम कहि रहल छी, अहाँ सब सचेत भऽ जाउ। एहि तरहके हरकत गार्जियनके संगे नहि हेबाक चाही, बुझलहुँ कि नहि? गार्जियनके संगे एहन खेलवाड़ नहि करबाक चाही। रे जिंदगी जे छै बहुत अनमोल चीज है। मोबाइल तऽ 20 गो एतै आ 20 गो जेतै, लेकिन जिंदगी चलि जेतै तऽ मोबाइलके आँखि कहियो देखबै? ताहि दुआरे एहन मजाक नहि हेबाक चाही, बुझलहुँ? गार्जियनके जे क्षमता होतै ओहि हिसाबसँ काज करतै। गार्जियन जे कहै ओहि बातके ध्यान दियौ, बुझलहुँ कि नहि? आ एहन गलती कखनो नहि करब। चुनालाल। यस सर। तुम क्या कहना चाहते हो दर्शक? सर हम तो यही कहेंगे से ये लड़की जो किया सो किया, आप लोग करोगे तो हम फटाक से गोली मार देंगे।